नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम छी रवि कौशल, उपस्थित छी अहाँ सबके बीच। अहाँ देख रहल छी तऽ लाइव मिथिला न्यूज देख रहल छी। अखन हम मधुबनी के पोस्टमार्टम में छी और अहाँ सबके एकटा मामला बताबऽ जा रहल छी। मामला जे छै लदनिया थाना के बेलाही पंचायत के एकटा मामला बता दी जे 4 वर्षीय एक बच्चा के साथ, एक लड़की के साथ, जेकर नाम स्वाति कुमारी रहै छनि और अज्ञात व्यक्ति कहल जाइ छनि हिनका सबके द्वारा जे आसपास के गांव के उ व्यक्ति छै आ ओकरा द्वारा जे छै एकरा बच्चा के रेप कयल गेलैए, ओकरा जे छै मारल गेलैए। कहीं ना कहीं एहन एहन मामला हमरा सबके समाजमे अबैए और घटना हमरा सबके दिन आए घटना आए दिन घटना भेल जा रहल है। आइ काल्हि जे महिला हो या बच्चा हो या 4 वर्षीय आइ स्वाति कुमारी नामके ई लड़की जे रहनि, एकरा जे छै रेप कऽ कऽ मारि देल जाइ छै। आ एहन एहन दरिंदा सब एहि समाजमे, एहि लोकमे, एहि हमरा सबके बीचमे रहै छै जे एहन एहन घटनाके अंजाम दै छै। अगर एहन एहन घटनाके अंजाम दै छै तऽ कहीं ना कहीं प्रशासन या न उनका पकड़ से दूर छै या नहि तऽ उनका पकड़ जब आवे प्रशासन के, तऽ कहीं ना कहीं एहन एहन व्यक्तिके मौत के घाट उतार देल जाय। और आइ आइ जे अगर ई बेटी जे जकर नाम स्वाति कुमारी, आइ अगर कहीं ना कहीं आसपास के लोग जानथिन आखिर उ केना ई घटना भेलै, हुनका संगे रेप के घटना भेलै, तऽ आसपास के लोग जानलकै कि नहि, आसपास के रहऽवला जानलकै कि नहि, आखिर ई मामला कतऽ भेलै? परिजन सब एतऽ छनि, बात करै छी और जानकारी लै छी। की नाम भेल अहाँके? शिव कुमार सदाय। कतऽ से आयल छियै? बेलही मनहरवा से। केना भेलै ई घटना? ई घटना ऐसे भेले जैसे कि शाम को, बृहस्पतिवार को, 10 तारीख को शाम को 7-8 के बीच में वो बच्चा मतलब खेल रहा था दूरे पे। खेलते खेलते क्या हुआ, लाइन कट गया। लाइन कटा और बच्चा गायब हो गया। वहाँ पे एक ही बच्चा नहीं, 10 बच्चा थे वहाँ पे। बच्चा में से ये बच्चा दौड़ के रोड पर गया, रोड पर गया और गायब हो गया बच्चा लाइट कटने के बाद। साँझ के समय? हाँ, साँझ के समय में। 7-8 के समय था, रात बज रहा था। उस समय में बच्चा गायब हो गया। गायब होने के बाद बच्चा को उनको माँ बोला से दूरे पर कहीं खेलता होगा। खाना बना रही थी उनको माता। वो खाना बना कर जब निकला बाहर बच्चे को खोजने के लिए तो वो मिल नहीं रहा। तब से वो परेशान हो गया। दस सब घर घर ताकने लग गया बच्चा को। वो कहीं किसी को घर में नहीं मिला। छत पे, दुआर पे, बाड़ी झाड़ी, अब जैसे कि पोखर झाकर, जहीं भी कुछ था, जंगल झाड़ में, सब जगह ताका, नहीं मिला बच्चा। तकर बाद दूसरे दिन शुक्रवार को 3 बजे दिन में बच्चा मरा हुआ करेला के खेत में मिला, चौड़ी में। करेला के खेत में? हाँ, करेला के खेत में बच्चा को मार दिया था। घास घूस उखाड़ कर झाँप दिया था मार कर। अच्छा, आसपास कोनो आदमी नहीं रहे, घर द्वार नहीं रहे? हाँ, चौड़ी में कोई घर द्वार नहीं है वहाँ पे। नहीं, करेला का खेती लगा हुआ था वहाँ पे, उसमें मार कर फेंक दिया था। बच्चा को बुरी तरह से मारा हुआ है, जैसे कि चेहरा पहचान में नहीं आ रहा है। मुंह कान थोड़ थाड़ दिया, दांत नहीं है मुंह में। इतना हंसता खलता बच्चा को, जैसे कि शरीर पर पूरा निशान है, खूने खून हो रहा है उनका, हाँ। अच्छा, अहाँ हुनकर बड़ जे मृतक छनि, हुनकर के छियै? उनका भाई छिए हम। अपन भाई? नहीं, मामा का लड़का। मामा के लड़का छियै? हाँ। तऽ फेर एकर पिताजी कखन जानलखिन जे 3 बजे साँझमे? हाँ, 3 बजे से साँझ में जब जानकारी हुआ, जब जैसे कि जिनका खेती था करेला का, वो दवा खेत में गिरने आया था। तो उसी ने बताया से एक बच्चा यहाँ पे मरा पड़ी है, किसका है, नहीं है। वो अगल बगल गांव के टोला का लोग को देखा था, आवाज़ दिया, यहाँ आकर देखा तो हम तो को गांव में बच्चा तो गुम हो गया था शाम को। तो हम लोगों को भी खबर दिया था। यहाँ पे आकर देखा तो बच्चा यहाँ पे मरा हुआ पड़ा था। हाँ, जैसे कि बच्चा को बेदर्दी से मारा है। उनको पता समझ में नहीं आ रहा था तो बच्चा किस तरह मारा है। मतलब 10 तारीख को खोया शाम को और 3 बजे शुक्रवार को दिन में मिला है। हाँ। तऽ की भेलै? प्रशासन आयल रहै? की कहलकै? प्रशासन भी आया था, रात को भी आया था। 112 वाला आया था, वो बोला है तो दोबारा हम एक बार तो ताक चुके थे बच्चों को। वो दो आया दो, तब दोबारा तकवाया घर घर, फिर छत पे तक आया, हर एक घर में वो छान मरवाया। अच्छा, के रहे एकर अखन तक में जे जानकारी भेलै कि नहि, के रहे ओ आदमी? जानकारी इतना ही मिला है, वहाँ पे एक सबूत मिला है, साइकिल मिला है। साइकिल? हाँ, साइकिल में लिट्टी और समोसा बना हुआ था। हाँ। और धार के घास पे लेटा हुआ था, जैसे हाँ। टॉर्च के लाइट पे नहीं पड़ता था, साइकिल यहाँ पे है। हाँ। पास में करीब पहुँचा तब देखा साइकिल गिरा हुआ है, साइकिल में समोसा लिट्टी बना हुआ है। हाँ। उसके बाद में वहाँ से हम लोग घूम गए, हम लोग का पता नहीं था। हाँ। हम लोग साइकिल लेके घर चलाए, घर आया तभी कह रहा है बच्चा खो गया, बच्चा खो गया। तभी से सारे जगह छान मारा लेकिन नहीं मिला, लेकिन सुबेर में मिला बच्चा। तब तक बच्चा को बेमौत से मार दिया गया था। पिता के नाम की रहे? श्री राम सदाय नाम है उनको, पिता बंगलोर में है। अच्छा, बेंगलोर में है। हाँ, बाहर में था, वो मिठाई लाइन का काम कर रहा था, उधर उधरे है वो। कल परसों तक वो भी आ जाएगा, गाड़ी पकड़ लिया है। तो बहुत बहुत धन्यवाद। और जहाँ तक कि देख सकै छी बीच चौरी में खेत में जे छै एहन एहन वारदात के अंजाम देल गेलै और कहीं ना कहीं एक अबला मासूम 4 साल के बच्ची, बुझ सकै छी 4 साल के बच्ची के साथ एक हैवानियत और दरिंदगी के साथ ओकरा जे छै यौन शोषण कयल गेलै, रेप कयल गेलै। और कहीं ना कहीं एहि बच्चा जे छै देख सकै छी बच्चा एहि गाड़ी में पोस्टमार्टम के लेल आयल छै और परिजन जे छै बाहर रहै छथिन, मजदूरी कर रहल छथिन, बाहर रहि रहि कऽ अपन बाल बच्चाके लेल सोचै छथिन और कहीं ना कहीं परिवार चलबै छथिन। एहन एहन मामला समाजमे अगर घटैत तऽ कहीं ना कहीं एहन एहन दरिंदा सबके प्रशासनके चंगुल से केना बचि जाइ छै, और कहीं आ बचि जाइ छै तऽ कोर्ट ओकरा सबके जे छै एहन एहन प्रक्रियामे अगर शामिल करै तऽ रेप के जे कोई भी बच्ची के साथ अगर रेप कयल जाय, नाबालिग के साथ कयल जाय, तऽ ओकरा गोली मार देल जाय और कहीं ना कहीं दिन दहाड़े फांसी पर लटका देल जाय। अहाँ की सोचि रहल छी नीचा कमेंट करू और वीडियो के शेयर करू। बहुत बहुत धन्यवाद।